छथि राजेश कुमार कर्ण, नेपाल पत्रकार महासंघक केन्द्रीय सदस्य, तहिना एकटा अनुसन्धान कर्मी सेहो छथि। तऽ राजेश जी, युग युग सिया गाम पुस्तकके लोकार्पणके अवसर पर अहाँ की कहबै? ई बहुत महत्वपूर्ण पुस्तक छै। ई महत्वपूर्ण एहि मानेमे कि युग युग सियाके गाम नामो अहाँके बहुत छै। एहि नामसँ अहाँ बुझि सकै छी जे सियाके जे गाम छलै, ओहि गाममे की की भेलै, कोन युगके सियाजी रहथिन, एहि सबके बारेमे एहिमे हमरा अखन जब किताब मिलल तऽ हम पलटा कऽ देखलियै, पुस्तकके पेज सब जे उलटेलियै तऽ ओहिमे अहाँके सियाजीके बारेमे, जनकके बारेमे, परिक्रमाके बारेमे, राम मन्दिरके बारेमे, बहुत जनकपुरक धरोहर छै आ जनकपुरक जे विशिष्ट व्यक्तित्व सब छै जनकपुर धामके, मिथिलाके, एहि सबके बारेमे एहिमे कहल गेल छै। आ एहिमे दोसर महत्वपूर्ण बात है कि शिष्य आ गुरु परम्परा जे गुरुकुलके परम्परा जे रहै, ओहि संवाद शैलीमे लिखल गेल छै। शिष्य पूछै छथिन अहाँके अपना शिक्षिका साथ गुरु मायसँ जे ई चीज केना भेलै, तऽ ओ जवाब दै छथिन जे एहन अवस्था रहै अहाँके, जनकके अर्थ राजा होइ छै, जनक अहाँके सिरध्वज, सिरके अर्थ अहाँके सिर भेलै, अपन सबके माथ भेलै, पताकाके अर्थ अहाँके ध्वजा भेलै। एहि प्रकारके छोट छोट बातके एहिमे गणना के बात सब सेहो कयल गेल छै। अहाँके जे गणितीय गणना सब छै, खगोल शास्त्रीय गणना सब छै, एहि सबके बारेमे सेहो समझायल गेल छै। कहबाक तात्पर्य जे पुस्तक मे यदि हमसब एहिमे नीक जकाँ यदि ध्यान दऽ कऽ पढ़बै तऽ एहिमे दूटा महत्वपूर्ण बात मिलतै। एकटा तऽ अहाँके गुरु शिष्य परम्पराके एहिमे पुनः उत्थानके बात छै, एकर महत्वपूर्ण बात। दोसर बात की मानत कि एहिके मार्फतसँ जे विभिन्न ज्ञान जे विस्तार होइ छलैए, ओहि ज्ञान विस्तारके परम्पराके जागृत करबाक चाही। ई दूटा महत्वपूर्ण बात पर सूर्य जोर देने छथिन। यद्यपि एहि पर जोर देलाके साथ साथ किताब सेहो, किताबमे सेहो बहुत महत्वपूर्ण जानकारी सब छै। ताहि लागि हम अपने सबके कहऽ चाहब जे आइ हम लोकार्पणमे सहभागी भेलहुँ, बहुत नीक लागल। बहुत कम समयमे बहुत महत्वपूर्ण बात सब चर्चा परिचर्चा भेलै। आइ विश्व ध्यान दिवसके अवसर पर ई कयल गेलै। एहिमे दूटा यदि ई अवसरके बात जोड़बै तऽ ध्यान सेहो पहिले गुरुकुल सबमे करायल जाइ छलै अहाँके, तऽ ओहि बातके सेहो सूर्यजी ख्याल रखलखिन जे लोकार्पण एगो एहन दिनमे करायल जाय जाहिमे ध्यान। दोसर बात, एहि लोकार्पणमे अहाँके जानकी मन्दिरके महन्थके सभा कहै छै, एहि लोकार्पणमे अहाँके शिक्षा मन्त्रीके सभा, तऽ ई पदीय मर्यादा छै जे हमर सबके सनातनसँ जुड़ल छै। ओहि बातके सेहो जानकी जीके प्रतित्वके रूपमे जानकी मन्दिरके महन्थ उत्तराधिकारी महन्थ राम रोशन दास वैष्णव केलखिन, तऽ सरकारके प्रतिनिधित्व अहाँके शिक्षा मन्त्री राजेन्द्र शर्मा तिवारी केलखिन। तऽ ई महत्वपूर्ण संयोजन सब मिलल छै। धन्यवाद सुनील जी।